कोरोना विशेष में स्वागत करै छी। अखन लॉकडाउन जारी छै। कोरोना रोकथाम आ नियंत्रण के लेल लॉकडाउन कयल गेल छै। यद्यपि पछिला समय के बात करी तऽ किछु सहजता एहिमे सेहो प्रदान कयल गेल छै। लॉकडाउन चलि रहल छै। लॉकडाउन के कारणसँ विशेष कऽ कऽ गरीब विपन्न असहाय वर्ग समस्या में पड़ल छै। हुनका सबके लेल विभिन्न किसिम के राहत के पैकेज सब घोषणा भऽ रहल छै। प्रदेश सरकार होय, केंद्र सरकार होय, स्थानीय तह होय, सब कोई अपन अपन ठाउँसँ सहयोग कऽ रहल छै। अतबे नहि, विभिन्न संघ संस्था सब सेहो, सामाजिक संघ संस्था सब सेहो सहयोग कऽ रहल छै। विभिन्न ठाउँमे खायके प्रबन्ध सेहो हुनका सबके लेल मिलाओल गेल छै। कतेको ठाउँमे खिया रहल छै जे सब समस्यामे पड़ल छै तिनका सबके लेल। लेकिन किछु युवा अभियानी एहनो छै जे किछु पृथक काज कऽ रहल छै। सबसँ पहिले एकटा वीडियो देखाबऽ चाहै छी। पृथक काज जे सब विपन्न छै, गरीब छै, असहाय छै, ओ सब आवाज उठा सकै छै, राज्यके कहि सकै छै कि लॉकडाउनमे समस्या भेलै, हमरा खाय ला दिअ, हमरा राहत दिअ। लेकिन जे बेजुआन छै, जे बाजऽ नहि सकै छै, तिनका सबके लेल की? एहि परिप्रेक्ष्यमे किछु युवा अभियानी सब के दिमागमे ई एलै कि जे सब बाजि नहि सकै छै तिनका सबके लेल किछु करऽ पड़तै। ओ सब अभियान चलौलकै से जनावर सबके खाना खुआएल जाय, कियाकि ओ मांगि नहि सकै छै किनकोसँ। अखन लॉकडाउन छै, होटल सब बंद छै, सड़कमे विशेष कऽ कऽ जे जनावर सब छै ओ सब खायसँ वंचित भऽ रहल छै। एहन अवस्थामे किछु युवा सब आगाँ बढ़लै। ई अभियान चलौने एकर नेतृत्व कऽ रहल जनकपुरमे राकेश चौधरी छथि, ओ जनकपुरसँ जुड़ल छै अखन। तहिना रौथर के गौर से सुधीर श्रीवास्तव जी जुड़ल छै। सबसे पहिले दुनू गोटे के स्वागत करै छी। अपने दुनू गोटे के स्वागत छै कार्यक्रम में। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। राकेश जी। जी सर। अपने दुनू गोटे एकटा अभियान चलौलियै, एहिमे और युवा सब जुड़ल छै जी संग संगे। जी एहन किस्म के सोच जे बेजुबान छै, बाजि नहि सकै छै, जनावर सबके खाना, हुनको सबके तऽ खाना चाही ने, एहन किस्म के सोच कतऽ से आयल कि हुनको सबके लेल किछु करऽ पड़तै? ई अपने के सबसे पहिले हम धन्यवाद देब सुधीर दाई के जे हमरा ई चीज हम आके फेसबुक पोस्ट मार्फत देखली दाई के ई अभियान है ना। ओहि के बाद हम अपने दाई के फोन केली, दाई ई अभियान हमहूँ जनकपुर में करती तऽ बढ़िया रहती, कैलाकि मार्केट में देख रहल छी भूख से मतलब अहाँके जनावर सब एकदम छटपटा रहल छै, जेना गाय सब हो गेलै, कुत्ता सब भेलै, चारा चरंगी सब जे देखियौ अपने एकदम छटपटा रहल छै। तऽ दाई हमरा कहलक भाई ई एकदम बढ़िया काम है, कह के गौरव कह के है ना, एक नया है ना, आदमी के तऽ अपने के सब सपोर्ट कऽ दै छै, सरकारे सपोर्ट करै छै, ताहिके बाद अहाँके बहुत संघ संस्था सब सब सपोर्ट करै छै, मगर अहाँके जनावर सबके कोनो भी नहि देखै छै। तऽ ओहि हिसाब से हम ई प्रोग्राम अपने के स्टार्ट केली है ना। ओहिमे सबसे बड़का सपोर्ट हमरे के सुधीर दाई देलक, ओहिके लागि हम बहुत बहुत धन्यवाद दै छी दाई के है ना। दाई से जो ई चीज हम सीखली करे के है ना। जी सुधीर जी, अपने से सेहो पूछऽ चाहब कि अपने के दिमाग में कतऽ से आयल कि अखन राहत के लेल कहबै तऽ छीना झपटी भऽ रहल छै, लोक सब राहत जे कोनो ठाँव में अबै छै तऽ लड़ाई भऽ जाइ छै, हवाई फायर तक होइ छै, किछु लोक घायल समेत भऽ जाइ छै, एहन अवस्था छै। लेकिन अपने सबके दिमाग में किछु पृथक सोच एलै कि जे बाजै नहि छै, जे बेजुबान छै, तिनका सब के लेल किछु करी। सर्वप्रथम तऽ अहाँ सबके धन्यवाद जे अहाँ सब हमरा ई चैनल में अपन बात रखे के मौका दिली। अब सोच के बात जे कैली तऽ एक दिन केना भेलै कि रात के हमर लगभग 1:30 बजे करीब में नींद टूट गेल। नींद काहे टूट गेल तऽ कुत्ता सबके बहुत ज्यादा भूखे के आवाज से, भूखे के रोए के आवाज से। तब सवेरे हम उठ के पता कैली छर छिमेक से कि का बात छै, तब मालूम चलल कि कुत्ता सबके खाना नहीं मिलल छै, काहेकि लॉकडाउन भेला अहाँके लगभग 28-29 दिन हो गेल छलै। और कुत्ता सबके आश्रय, खाए के आश्रय, खाए के मतलब रोड पर शहर बाजार में होए वाला होटल सब, मीट मछली के दुकान सब, मुर्गा उर्गा काटे वाला जगह सबसे निकलल फोहर उहर जूठो खा के ओ सबके जीवन यापन होइ छलैया। मगर ई इतना लंबा बंद भेला कारण होटल बाजार सब बंद छै, अब रोड पर के कुकुर के देते खाए के, वो चलते वो सब भूख के मारे रोई छै बात अयलक। अब बात की छै अरुण जी, तऽ ई समुदाय, ई पृथ्वी, ई समाज हमनी मानव मात्र के नहीं छै। एकरा संतुलित करे खातिर जनावर, चरा चुरुंगी, गाछ वृक्ष सब ओतऽ के चाही जतऽ हमनी सब मानव छियै, ओहि हिसाब से सबके जीवित रहे के, अपने के जीवित रहे के पड़लै ताकि ई समाज के संतुलित होके पड़लै। वो सोच के साथ हम कुछ अपन मित्र लोग से ए विषय में विचार विमर्श कैली, जैसे अभिमन्यु पटेल, ओम सर्वोत्तम पूरा सैनी, संजय जायसवाल, नीरज जायसवाल, रघुवीर शर्मा, ये लोग 5-6 आदमी छथि हमर, सुशांत श्रीवास्तव, ई मित्र लोग से हम बैठ के बात विचार कैली कि ई लोग के लागी एक अभियान चलायल जाओ। अब अभियान चलावे के बात अलई तो बजट के बात अलई कि बजट कहाँ से अतै। अब केंद्र सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय निकाय तो जनता के लागी ही बजट छुटियावे में राहत पुगावे न सके से परेशान थे। तो विचार भेलै कि ठीक छै, कुछ दिन हम लोग अपन बजट से करल जाओ, पहला कर के शुरुआत तो कल जाओ, बाद में जेना होते देखल जेतै। तो शुरुआत के कुछ दिन हम व्यक्तिगत अपन खर्च पर कार्यक्रम के संचालन कैली। कार्यक्रम संचालन भेला के बाद अब कुछ चिन्ह जान के मित्र लोग, हमर घर परिवार के लोग, उ लोग भी कुछ कुछ सहयोग करे लागल। कभी कोई चावल दे देलक, कभी कोई 1000-1500 रुपया दे देलक। ये हिसाब से हमनी प्रोग्राम संचालन अभी तक चल करैत आबै छै। आज हमनी के 19 दिन छै प्रोग्राम के। जी, 19 दिन से अहाँ सब ई काज करैत आबि रहल छी। जी राकेश जी, अपने के अनुभव केहन रहलै एहि बीच के? एहि बीच के सबसे पहिले तऽ अपने के सर हम देखली मार्केट में अपने के देखैत रहली जनावर सब भूख से अहाँके एकदम छटपटाइत रहलै कि खाना के ओकरा सबके अपने के कोनो साधने न देखैत रहली। कैलाकि लगभग अहाँके मार्केट सब पूरा खाली छै, सुनसान छै है ना, कुछो अहाँके होटल सब से लेके अहाँके गली सब पूरा सुनसान छै है ना। ई के देख करके एकदम छटपटाइत रहले अहाँके जनावर सबके, खाना के लिए ओकरा सबके कोनो अथी नहीं रहलै। हम अपने के दाई के उहे मतलब गौर में देखली पोस्ट दाई के फेसबुक में है ना, दाई के फोन कैली, कि जनावर सबके खाना के लागि कोन हिसाब से केना करे पड़तै। ओहि हिसाब से अपने के टोटल हमरा दाइ आइडिया देलक है ना। ओहि के हम बिहान बेले से अपने के स्टार्ट कर दिली है ना। मगर ई काम एकदम बढ़िया काम से है ना, से कहे चाहब। मतलब सुधीर जी के जे अभियान हुनका से चलाओल गेलै ओ देख कऽ अहूँ मतलब शुरू केलिए जनकपुर में। जी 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 जी, हम सुधीर दाई के देख के है ना, दाई के संपर्क के लिए दाई ई अभियान कोन हिसाब से केना कैल जाए है ना। हम कहियो तो अब अथी वाला काम नहीं कैल, दाई के देख के जैसे हम कैली, जैसे बढ़िया रिस्पॉन्स जनकपुर में मिल रहा है, आदमी सब अपने के एकदम सपोर्ट कर रहा है ना, जे अहाँ सब ई करो एकदम बढ़िया काम कर रहल छी है ना, जनावर के कोनो नहीं देखी छी कह के है ना। तो ओहि हिसाब से हम सब जेना गाय सबके लागि घास के व्यवस्था कैले छी है ना। आ जेना सब अहाँके कुकुर सब में जेना भए गेलै ओकरा सबके लागि हमसब कोनो दिन बिरयानी छै तऽ कोनो दिन दूध भात, ओहि हिसाब कऽ के अहाँके जनकपुर के लगभग 200 से लेके 250 जनावर के हमसब खाना दे रहल छी अहाँके। हमसब जनकपुर में ई कते दिन से जनकपुर में शुरू छै? जी अपने के जनकपुर में 8 दिन भऽ गेलै है ना। 1-2 दिन हमरा सबके अपने के गैप भऽ गेल गाड़ी के हल्का प्रॉब्लम होला के कारण से है ना। ओना कंटिन्यू हमर सबके प्रोग्राम चल रहल छै, बीच में 2 दिन चाहे गैप भऽ गेल अपने के है ना, वो गाड़ी के प्रॉब्लम के कारण से। जी, एहिमे अर्थ केना जुटौने छी? मतलब अपने खर्च कऽ रहल छी या और कोई समाजसेवी सब अहाँ सबके सहयोग कऽ रहल छै कि एहिमे? जी, खर्च में सबसे पहिले अपने से स्टार्ट केली है ना। तो ओहिमे अपने के हमर सबके टीम में 7-8 आदमी छै जे सब गोरा एहिमे सपोर्ट कर रहल है ना। युवा सब एगो है ना, सबके सपोर्ट से ई अभियान चला रहल छी। जेना अपने कहली कि 2-250, अखन तक 2-250 जनावर के खाना खेलिए जे जतऽ छै ओतऽ जाकऽ। जी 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 जी, डेली हमर सबके पूरा जतऽ जतऽ खोज खोज के अहाँके पूरा जनकपुर के है ना खिया रहल छी हमसब। ई जे अभियान अपने चला रहल छी ताहिमे कुछ समस्या ओहन आयल होय, ओहन कोनो अनुभव? जी, सब समस्या में शुरुआत के कुछ दिन कुछ लोग के विचार में की भेलै कि कहीं के सरकारी बजट आयल छै कुत्ता सबके जनावर सबके नाम पर जो हमनी सब बजट के दुरुपयोग करै छी, या बहुत लोग के ई कहनाम कि आदमी के लागि आयल बजट अपने सब कुत्ता सबके खियाबै छी, आदमी भूखे मरे छै यहाँ से जानवर लोग के बचाबै छी, ये सब टाइप के बात आयल। वो ई सब टाइप के बात आयला के बाद हमनी बहुत जगह पूछबो कैली कि कहाँ कोन आदमी भूखे मरे छै, हमनी के बताउ, सबको सहयोग हमनी वहाँ भी करब। मगर ओहि हिसाब के कोनो क्वेश्चन केला के बाद आदमी गायब, सिर्फ कहे वाला लोग सबको कहे वाला के भूखे मरे छै, भूखे मरे छै। शुरुआत के दिन में ये सब किस्म के कुछ अप्ठ्यारो आए रहे, पर अभी ये सब चीज बहुत अच्छा से जाए थे। आज 19वां दिन है, कंटिन्यू हर रोज हमनी करै छी। हमनी अब 5 बजे निकले छी, आज तक लेट हो जाए कार्यक्रम के कारण। 5 बजे हमनी निकले छी घर से, 1 बजे से सारा साथी लोग हमर जुट जालन घर में। हमरा 5 बजे तक हमनी सब 4:30-5 बजे तक खाना बना के रेडी करके अपन व्यक्तिगत कार में रख के और गौर के संपूर्ण बाजार आके गौर के जितना चौक छै सब घूम के हमनी खाना खिया के 8 बजे तक रिटर्न होइ छी। अभी विशेष कुछो ऐसन अप्ठ्यारो तो नहीं छै कहे पड़लै, बल्कि लोग सराहना ही करै छै। जेनाकि शुरुआत के समय में अपने के अनुभव रहलै जे खाना जनावर के किया खियाबै छियै, आदमी सब मरि रहल छै खाना नहि पाबि कऽ, एहन अवस्था में जनावर सबके अहाँ सब किया खियाबै छी, तेहन किसिम से उपराग सब सेहो भेलै ने। मतलब सरकारी रकम के या बजट के दुरुपयोग भऽ रहल है, तेहनो बात सब भेलै। जी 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 जी, बहुत लोग के कहना कि हम अखन रोथड़े मात्रे जी जी राहत के अहाँ सब कुत्ता में खर्च करै छी। उ लोग के समझायल गेलै कि कहीं के आयल बजट नहीं छै, कोई राहत नहीं छै। हमनी युवा वर्ग, हमनी मित्र लोग मिल के अपना पॉकेट के पैसा से ई कार्यक्रम करै छी ताकि कुत्ता बिलाई जनावर जो भी है इस समाज में, इस समुदाय में सबके बाँचे के पड़ले। इस समाज के संतुलित करेला कुकुर बिलाई भी चाही, जर जनावर भी चाही, चरा चुरुंगी भी चाही। बिस्तारे बिस्तारे लोग बात बुझते गेलै, अभी लोग बात बुझै छै, लोग कोऑपरेट भी करै छै। जी, अखन तक कते जनावर के खाना के प्रबंध अहाँ सब कऽ चुकलिए? 18-19 दिन के जे निरंतर जारी छै अभियान, एहि क्रम में अभी तक टोटल क्रम पर डे लगभग 250 प्लस, जेमे अहाँ के कुत्ता, बोका वगैरह, खसी बकरी रोड पर जे मिल जाए, गाय और बैल वगैरह हमनी के एरिया में नहीं छै एकोटा, अभी तक हमनी नहीं देखनी है। ज्यादातर कुकुर सब छै और कुछ मात्रा में बोका सब छै। सब मिला के 250 प्लस के हमनी डेली के खाना के प्रबंध करै छी। डेली एक बेर का साँझ में अपने सब जाइ छी ने खाना खियाबा? जी, 4 बजे 4:30 बजे निकले छी हम लोग और 8 बजे तक पूरा मार्केट घूम के हर जगह खिया के तब फिर लौटे छी। राकेश जी, अपने सब जे शुरुआत के लिए अभियान जखन जी जी तखन कोनो ओहन तीत अनुभव जेनाकि सुधीर जी कहि रहल छथि? जी जी अपने के सर यह अनुभव की भेलै अपने के सर ये है ना, हमहूँ सब जेना प्रोग्राम स्टार्ट केली तऽ बहुत रंग के प्रॉब्लम होइए अली है ना, कते से मतलब पॉजिटिवो अथी सब अली है ना, संदेश सब निगेटिवो अली है ना, और हम सब नेगेटिव के टोटली इग्नोर कऽ के है ना प्रोग्राम कर रहल छी। बहुत आदमी कहल कि ई जानवर के कोन मतलब अथी कर रहल है, के आदमी के छोड़ के आदमी यहाँ भूखे मर रहल है, जानवर कर रहल है। जेना हमहूँ सब अहाँके जाइ छी ई वितरण के लागि जाइ छी अथी मार्केट में निकली छी तऽ आदमी सब अनेक रंग के बात कहैत रहै छै कि हम ओकरा सबके कहली जेना अहाँके वार्ड से चाहे सरकारी संस्था चाहे बहुते संस्था छै, एनजीओ सब एता बहुत संस्था छै, लगभग सपोर्ट करै छी मानव के है ना, कोनो हिसाब से उ सब मतलब व्यवस्था कऽ लै छी खाना के है ना, बड़ी सिंपल खाना केला न होई कोनो हिसाब से मैनेज कऽ लै छी, मगर जानवर के लागि देख रहल छी कोनो उपाय नहि छै, तऽ ओहि हिसाब से हम सब ई अथी कर रहल छी है ना। आ समस्या सब में अहाँके बहुते अली है कि नहीं करे टाइम में है ना, करे लागि अहाँके कोनो नहीं करे चाहे छी, करे टाइम में अहाँके अनेक प्रकार के समस्या अली है ना, ई सब जानवर के कोन हिसाब से कर रहल है ना, और जो अभी कर रहल छी हमरा से एगो बढ़िया मतलब रिस्पॉन्स मिल रहल है ना, आ करू के लागि अथी जाइ गेल है ई कंटिन्यू करी जब तक लॉकडाउन नहीं खुलती है ना, ओहि हिसाब से कंटिन्यू करी, से बात छै सर। जी प्रत्येक दिन अपने जनकपुर उपमहानगरपालिका भीतर के हरेक ठाउँ पहुँचै छियै कि ओहिसँ बाहरो जाइ छियै? नहीं नहीं, हमर सबके पूरा जनकपुर सिटी छै अपने के सर है ना, जनकपुर बाहर तऽ नहीं छै है ना, जनकपुर सिटी के पूरा लगभग चौक में हम जेना पैटकनमा हिसाब से पूरे निकली छै अहाँके भरमपुरा चौक से लेके अपने के है ना पिरारी चौक यानी अहाँके पिरारी गाँव से लेके पूरे घूमै छी अपने के, कोनो कोनो जानकी मंदिर वाला रूट में मतलब अलग अलग रूट में ओहि हिसाब से सब निकलै छी। कते गोटे छियै एहिमे संलग्न अपने सब? हमरा सबके संलग्न में अहाँके अभी सपोर्ट में छै अहाँके हम सब 7-8 गोरा छी जेना है ना, जेना अहाँके अविनाश सिंह राजपूत भऽ गेलै है ना, रोहित सिंह भऽ गेलै अहाँके, दीपेंद्र यादव भऽ गेलै, अमित यादव भऽ गेलै है ना, संजय शाह भऽ गेलै अपने के, अंजन शाह भऽ गेलै, विशाल यादव भऽ गेलै, ई सब अपने के सपोर्ट में छै हमरा है ना, सब गोरा मिल के हम सब ई अभियान कर रहल छी है ना। ई कार्यक्रम निरंतर अपने सब चला रहल छी गौड़ में, जेनाकि राकेश जी कहि रहल छी कि जनकपुर उपमहानगरपालिका में ई अभियान चला रहल छै, अपने गौड़ में मात्र छी कि ओहिसँ बाहरो जा रहल छी, या भऽ सकै छै आन जिला के युवा सबके सेहो अभिप्रेरित करी कि ओ सब सेहो ई अभियान चलाबे? जी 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 एकदम, हम अभी तो कार्यक्रम गौड़ में चलल छै और हमर ही मित्र लोग कुछ ई कार्यक्रम के दमक में भी चलाबै छै और कुछ हमर परिचित लोग ई कार्यक्रम विराटनगर चलाबै छै, पर उ लोग आज से न, उ लोग लगभग 1 साल पछाड़ी से ही ई कार्यक्रम चलाबै छै। निर्मल दुगर के नेतृत्व में विराटनगर में और सुजन शिवाकोटी के नेतृत्व में दमक में उ लोग भी लॉकडाउन के टाइम में ही शुरू कैले छै मित्र। बाकी जगह के भी लोग सबसे हमनी संपर्क करे के चाहे छी, जो ई अभियान के चलावे ला चाहत है वो लोग के चाहे जैसे हमनी से हो सके वाला सारा सहयोग करके हमें कहे चाहे छी कि जगह जगह इस किस्म के अभियान चलो। जैसे राकेश भाई के हमनी के फोन आयल, राकेश भाई के हमनी समझैनी, ओकरा सारा चीज सपोर्ट के लागि भी हम कहली और राकेश भाई करू कह के, राकेश भाई बहुत अच्छा से करैत भी बारन। ए टाइप के अगर कहीं के लोग कोई भी युवा कोई भी समूह अगर करे के चाहे तो कृपया हम लोग से संपर्क कर सके छी, हम लोग से होए वाला सारा सहयोग हमनी करब अभी। मगर हमनी के प्रोग्राम गौर में और हमनी के नेतृत्व में ही, हम राकेश भाई के नेतृत्व में जनकपुर में चले छै हमनी के प्रयास है। जी राकेश जी, जे खाना जनावर सबके लेल खाना के व्यवस्था अपने सब करै छियै ने, विभिन्न ठाम से सहयोग सेहो भेट रहल छै, ताहि अनुसार अहाँ सब काज कर रहल छी, किछु अपनो सहयोग अपनो से जुटाबै छियै, किछु बाहरो के सब सहयोग जुटाबै छियै, हमरा सबके सब बाहर हरेक दिन सहयोग खाना के प्रबंध करै छियै जनावर सबके लेल। खाना में की की सब रहै छै? खाना में सर हमरा सबके अपने के जेना कुकुर सब होइल ओकरा सबके लागि बिरयानी भऽ गेलै है ना, आ कोनो दिन अहाँके दूध भात भऽ गेलै, आ जेना ओने कऽ के जेना गाय सबके लागि तऽ ओकरा सबके घास भऽ गेलै, कोनो दिन रोटी दे दै छी, ओहि हिसाब से मिला के हमसब मतलब कर रहल छी है ना, एहन टाइप से ही। जी सुधीर जी, अपने सब जे अभियान चलाबै छियै तऽ खाना में की सब रहै छै? हमनी के पहिला दिन खाना में दूध भात लेके गेली, थोड़ा बहुत कुत्ता सब खलै, बहुत न रुचलै। उ विषय में हमनी पता कैली कि क्या बात छै, दूध भात काहे नहीं रुचाबै छै। मालूम चलल कि सब रोड साइड के होटल साइड के कुत्ता सब ई सब के आदत छै मांस खाए के, मांस या मांस रिलेटेड कांच मांस मिल जाए जैसे मुर्गा उर्गा के गंदा सब या होटल से निकलल हड्डी उड्डी वो चलते। तो उस देख पहला दिन के बाद लगभग 16-17 दिन तक हमनी अहाँ के मुर्गा के मीट और चावल के बना के अलग अलग और दोनों के एक बिरयानी टाइप बना के हमनी खियाबैत आबै छी। कल से फिर हमनी सब अहाँके दूध भात खियाबै छी। राकेश जी, अपने किछु सरकार के किछु कहऽ चाहबै जे बेजुबान छै, जे सब बाजऽ नहि सकै छै, हुनका सबके लेल सेहो कुछ करी? सरकार के हम इहे कहे चाहब अहाँके कि अपने सब अभी अहाँके लॉकडाउन के मतलब है ना, जब तक मतलब ई मतलब कोनो अथी नहीं होते मतलब खुले के, तब तक अहूँ सब जानवरों सबके देखियो है ना, कहला कि जे के अधिकार सभे के है, ओहि हिसाब से कुछ मुछ अहाँके जानवरों सबके देख देख पड़ते है कि नहीं, से हम कहे चाहबे है ना। आ ई वीडियो जते गोरा मतलब देख रहल ओकरा हम इहे कहे चाहबी अहूँ सब अपन अपन ठाउँ से ई चीज स्टार्ट करू, एकदम पुण्य के काम से है ना, जानवर सब भूखमरी से एकदम छटपटा रहल है ना, ओहि हिसाब से अहूँ सब ई चीज स्टार्ट करू है ना, मतलब जे है जुड़ाइए उहे करू है ना, अपने टोल माला में जे है ओकरा खियाबू है ना, कहला कि धरती सभे के है, सभे के बाँचे पड़ते, ओहि हिसाब से हम इहे कहे चाहब। सुधीर जी, अपने की चाह कह चाहबै? सर, सरकार के अभी के अवस्था में की कहल जा सकै छै, काहेकि सरकार तऽ आदमी के ही कोरोना संबंधी विषय में ही अहाँके कंट्रोल नहीं कर पाबि सकै छै। सरकार तऽ कम से कम मानव के लागी ही कर दे अभी के समय में से ही बहुत है। फिर भी सरकार से भी बेसी अपने के पशु संरक्षण के नाम पर बहुत सारा संघ संस्था खुलल छै, बहुत सारा जगह से अपने के एनजीओ आईएनजीओ जो पशु संरक्षण के नाम पर ही खुलल छै, उ लोग से हम कहे चाहबै कि अहाँ सब भी ई सब चीज में थोड़ा ध्यान देवे के पड़लै, अपना अपना स्तर से करे के पड़लै। बाकी अहाँ ई टीवी चैनल देखे वाला संपूर्ण श्रोता सबके दर्शक सबके की कहे के चाहबै कि अहाँ सब अगर रोड पर निकल के 100-200 कुत्ता के नहीं खिया सकै छी, कोनो बात नहीं छै, अपना मोहल्ला में अपना आसपास भेल 5-10 गो कुत्ता के थोड़ा थोड़ा ही खाना डाल देबै तो उ सब बात जतै। अहाँ सब अपना अपना जगह से थोड़ा थोड़ा छोटा छोटा ही पहल करू। बाकी सरकार से विशेष कहे के कुछ नहीं छै। स्थानीय सरकार छै, हमर हमर क्षेत्र के मेयर साहब, सीडीओ साहब लोग, उ लोग से हमनी सब बात रखली, उ लोग के तरफ से सहयोग के रूप में हमनी के पास बिना रोक टोक आवे जाए के व्यवस्था मिला दिलन। मेयर साहब कहलन कि कोनो जरूरी होत तो याद करब, पर हमनी अभी मेयर साहब के दुख देवे के मन स्थिति में नहीं छी, तो काहे कि मेयर साहब अपने परेशान छथि कोरोना के कहर के महामारी में व्यवस्थापन के चक्कर में। जी, बहुत बहुत धन्यवाद। दर्शकबिंद, ओ छलथि सुधीर श्रीवास्तव, तहिना जनकपुरसँ छलथि राकेश चौधरी। ओ दुनू गोटे युवा अभियानी, ओ सब एकटा अभियान, पृथक अभियान चलौने छै। देख रहल छी राहत वितरण के काज चलि रहल छै, सरकार राहत दै छै, राहत वितरण होइ छै, राहत मनुष्य के लेल वितरण कयल जा रहल छै, लेकिन जे बेजुबान छै, जे सब बाजऽ नहि सकै छै, हमरा भूख लागल छै, हुनका सबके प्रति सेहो एकटा मानवीयता देखाओल जा रहल छै। किछु युवा अभियानी सबसँ ओ सब खायके जोगाड़ कऽ रहल छै जनावर सबके लेल। ई अभियान घर घर से सेहो चलाओल जाय कि घरमे कोनो अगर जनावर देखी, घर बाहर कोनो जनावर छै तऽ हुनका सबके लेल खायके प्रबंध मिलाओल जाय। नमस्कार।